नमस्कार साथी सब, तऽ हमसब फेनो सीपी बाबा के लऽ कऽ आबि गेल छियै हम यूट्यूब चैनल मैथिली फन पर। और देखियौ फेनो लऽ कऽ चलि एली सीपी बाबा के। और देखियौ ई एपिसोड में बहुत बढ़िया वीडियो बनेने छियै और अहाँ सब बढ़िया जगह देखो ई वीडियो के, लाइक सब्सक्राइब सेहो करबै। और ई बाबा के देखियौ, बाबा के देख लियौ, हमरा गायब कऽ देलकै, अहूँ सबके गायब कऽ देत। ताहि लऽ कऽ ई मैथिली फन के अथी सब्सक्राइब करबै। नया नया वीडियो लऽ कऽ आबि गेल छियै, ताहि लऽ कऽ अहाँ सब जरूर देखब जरूर और चैनल के सब्सक्राइब सेहो करब। चुप, कोरोना केहन कोरोना चलि एलै, कोरोना के लऽ काम धंधा नहि भेटै है बाप, की करू नहि करू सार, कोरोना के बचबऽ पड़तै। कोरोना यार दिमाग खराब कर देलकै कोरोना, काम नहि धंधा छै की है भाई, कोइ साथियो सब कतऽ है, छोड़ा सब देखबो नहि करै छी, अकेले कतऽ जाउ छलै जाइके कनि कि रमेश बुझाइ है तऽ रमेश छी रौ हे या, या, या। ठीक हो हल्का बा। डराइयो देले हमरा। ए, कथी के काम धाम नहीं हो भैया, बड़ परेशान से हो, लॉकडाउन हो गेलो। कतऽ रहै छै आइ काल्हि? दू लॉकडाउन में कत्ता जइयो, कहाँ न कोनो काम उम न, कथी के यार, दिमाग खराब हो जाए। बीमारी चलि एलै कोरोना, कुछ समझे में न आबै है यार। कहिया छुटती कोरोना भाई? नो काम धंधा नहीं, हम कहली चल कनी घूमती, कोनो कतौ जैती कनी कुछ। चलू चलू चलू, मुश्किल कतौ घूमे जाए। आरो देखे न कोनो छोड़ा सब है तऽ चल न, अकेले डरो लगैत रहे कि अकेले जाय ला की। हाँ तो बला बला ई बनाओ। क्या है? ई क्या है? ई लक्ष्मी बुझाए। लक्ष्मी बुझाए तऽ कथी करै छै लक्ष्मी रे? ओ यानी आ यानी कथी करै छै भैया? हाईवे के कहै छियै। बला यानी अन्य लगे यहाँ तऽ कतौ बवाइ छी यार एते रौद में। केना छ तू सब? ए एकदम ठीक ठाक है। बढ़िया छ ने? देख छ, खेत पर से अबै छियै डायरेक्ट रोप। बैठो बैठो बैठो। हाँ, कोरोना में धान रोपाई है। कथी कही, आब काम काज नहीं है तो रोपले के जाइ छी रोप घड़ी घड़ी। ए रोपले के रोपे छ? हाँ। तऽ कटबा कहिया? आ जहिया कोरोना निहट जेतै तहिये काटि लेबै। तोरी बहिन की कोरोना केना ने भऽ गेल ई हे, हमरा बड़ टेंशन भऽ गेल फायदा काम ने धंधा है, नंगरा लोल्हा जगह घूमै छी। आब कथी करबै, ई ऊपर वाला के देन छै, एकरा शिकार ही पड़तऽ। कथी करबै तऽ चलो ने कतौ कहै छै कोनो तऽ देखियौ, ए, ओकरा सुनो, ए, हाँ। आइ जे बहुत दिमाग खराब भऽ गेलै, चलो कनी बाबा के पूछती कि केना की हाँ हाल छै, सुनलियै बाबा बाबो कनी आयल है ज्ञान गाँव में, दरभंगा के बाबा। हाँ चलो कोन तऽ कनी सीपी बाबा? हाँ, सिप्पी बाबा। ओहि बाबा लग कनी चलती, कनी बुझती, हाथो उठो देखैती। ओकरा कथी हो। बात हो, तू कथी कर हो। जेबे सीपी बाबा? वही- बाप रे, कही एगोरा के रहे भूत सब लागि गेल कहाँ दुन, बड निमन छोड़ा देलकै ओ सिप्पी बाबा। सही में। कथी तऽ जेबा चलऽ ने करऽ कुछ अपनो चलऽ ने सबके कनी हाथ बाबा उठ लग देखा जा लै कनी छियै। खैनियो चलऽ उनियो देखै खायब छियै, आ चलऽ, कनी चलऽ, चलऽ ने चलऽ। कनी देखबै बाबा के केना है। अच्छा ने देखनहु नहि छै अपना फोटो सब। खिचबे, कैमरा ले लेबै हाँ, ने। चलऽ चलऽ चलऽ। चलऽ। विदेश के आ नहि, कैमरा हाँ, बुझाइ विदेश है। से कैमरा यार भाई आ पठा यार। देलकै कैमरा। आ एनी ओनी करते ने बाबा। हाँ। चलू ई लऽ के जाइ छियै। ए बाबा कथी बोलते दा चलऽ ने कनिके बाबा हमरा के। साला लफंगा साला कथी बोलते बाबा, चल वएह तऽ बाबा के तऽ आइ हम कनि टेढ़ मेढ़ बजो ने बाबा के ये ना करबै। बाबा बड़ बढ़िया है। हाँ। भूत छोड़ा देलकै ओहि छौड़ा के, एके रति ने। हाँ। हाँ। अरे बाबा बाप रे। बाबा के जे मंगबह ने सेहो प्रकट कऽ दीही का। चल कथी है? चल ना। हाँ। आइ मंगबै आइ तऽ चल ने हाथो कनि देखेबै बाबा के। बाबा के हाथो देखवा ली ह। छोरी छोरी देते? हे ना। नहीं देती। बाबा बाबा बड़ी अब बात है की तब तब सब नहीं देता। अब देखा चलावे केना होई।